सीताराम सुमर लिया बने सब काम। सपनों में सुख संपत्ति हो बनल जमार। जय सीता राम सुमर लिया हो। भव सागर में अगम जल हो, ओहिमे लखन धार। निरपति सँ नहि परिचित हो, कोना उतरब पार। सीताराम सुमर लिया हो, बनी है सब काम। पापक संग नहीं जायब हो, दूर होयत ज्ञान। पापक संग नहीं जायब हो, दूर होयत ज्ञान। भव सागर में आगम जल हो, कोना उतरब पार। सीताराम सुमर लिया हो, बनी है सब काम। काशी जब नित वासी हो, नित करब गंगा स्नान। परिचित सँ नहीं परिचित हो, कोना उतरब पार। सीता राम सुमर लिया हो, बनी है सब काम। मोस्ट welcome है पिंकू जी आपको। पिंकू भाई जी प्रणाम, कैसे हैं आप? एक लाइक कर दीजिए, एक लाइक कर दीजिए। ढहैत विलम्ब नहीं होयत हो। मोस्ट welcome है, मोस्ट welcome है, मोस्ट welcome है। हैप्पी न्यू ईयर पिंकू भाई, हैप्पी न्यू ईयर। कैसे हैं आप? एक लाइक कर दीजिए। मेरा आवाज़ नहीं जा रहा है? मेरा आवाज़ जा रहा है? मेरी आवाज़ जा रही है? ढहैत विलम्ब नहीं होयत हो। गौरी पूज गौरी पूज जानकी से जानकी, जानकी से जानकी पुराल कामना। बड़े भेटल रघुबर पुराल कामना। गौरी पूज जानकी से जानकी, जानकी से जानकी पुराल कामना। बड़े भेटल रघुबर पुराल कामना। तीन सिंदूर लाए गौरी हम पूजब, गौरी हम पूजब पूरल कामना। बर भेटल रघुबर पूरल कामना। मेरे घर में सब लोग ठीक है, आपके घर में सब लोग कैसे हैं? तीन ही फूल लाए गौरी हम पूजब, गौरी हम पूजब पूरल कामना। लाइक डन के साथ में आए हैं डॉक्टर राजू जी। तो अभी दोनों डॉक्टर राजू, दोनों डॉक्टर जी मिल गए हैं। पता नहीं अब मेरा क्या होगा। मोस्ट welcome है डॉक्टर जी। और 3 लोगों को वॉचिंग है और 3 लोग में 2 लाइक मिली है। पिंकू जी आपका ये दोनों चैनल का लाइक नहीं है क्या? नहीं मिला है मुझे एक। एकदम चंगे हैं, चंगे रहना चाहिए। रीता शीश बोलती है ना, आपके लाइव में डॉक्टर लोग ज़्यादा रहते हैं, तो मैं बीमार ज़्यादा रहती हूँ ना, तो इंजेक्शन के साथ आए हैं देने पेशेंट को। तो मैं ठीक हूँ, मुझे नहीं चाहिए इंजेक्शन। मेरे यहाँ से दोनों लाइक है दी। Thank you, thank you, thank you, thank you, thank you. तीन ही फूल लाए गौरी हम पूजब, गौरी हम पूजब पूरल कामना। बर भेटल रघुबर पूरल कामना। तो डॉक्टर राजू जी आप कैसे हैं? बहुत दिन के बाद मिले हैं आप, कैसे हैं आप? हम देने भी नहीं देंगे इंजेक्शन। हमारे यहाँ पहुँचे हैं नवारी राजस्थानी झलक जी। तो मोस्ट welcome है आपको जी हमारे लाइव में। और आप कैसे हैं, कहाँ से हैं, ज़रा बताइए। चैनल का नाम तो समझ रही हूँ, राजस्थान। बड़े भेटल रघुबर पूरल कामना। तीन नव दिलाए गौरी हम पूजब, गौरी हम पूजब पूरल कामना। बर भेटल रघुबर पूरल कामना। लाइक करने के लिए thanks Banwari ji, very very thanks like करने के लिए। और पिंकू जी बोल रहे हैं डॉक्टर राजू जी मुझे ज्वाइन कर लो आप। 7:25 एंट्री। हाँ हाँ, 7:25 पर एंट्री। और आपका जो लाइव का टाइम है ना डॉक्टर जी राजू जी, मैं ना सो ही रहती हूँ वो टाइम पे। बहन मैं बनवारी हूँ राजस्थान से। Thank you ji, thank you, most welcome है हमारे लाइव में बनवारी जी। स्वागत है आपको, नया साल की मुबारक हो, ढेर सारे शुभकामना हो। हर हर महादेव, हर हर महादेव। तो ठीक है डॉक्टर राजू जी, कमेंट करिए एक, और रहिए मतलब ज्वाइन किए हैं कब से वो मुझे बोलते रहिएगा बीच बीच में। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। जय हो। डॉक्टर जी चले गए, 7 लोगों को वॉचिंग है, अभी तक मुझे 3 लाइक मिली है। क्या बात है, जुदा है बात। तो बनवारी जी आपके घर परिवार में कौन कौन हैं और सब लोग ठीक है? जय हो, जय हो, जय मिथिला, जय मैथिली। डॉक्टर राजू जी बोल रहे हैं वंदना जी हमने आपको क्या लाइव करने का बोला था, आपने तो हमारी लाइव नहीं डॉक्टर जी क्या हो जाता है, गोली खाती हो ना तो सुबह में, रात को ज़्यादा परेशानी रहता है, ज़्यादा गोली का रहता है असर, तो तो जागी रह जाती हूँ, तो नहीं सो पाती हूँ। मॉर्निंग में नींद आती है 10 बजे 11 बजे मैं सो के ही उठती हूँ। आपको भी शुभकामनाएं। उसके लिए क्षमा चाहती हूँ डॉक्टर राजू जी आपसे। ऐसा बात नहीं है कि मैं आपका एलबी छोड़ दी हूँ, आपका एलबी छोड़ी नहीं हूँ। कमलेश रघुवंशी जी मोस्ट welcome है हमारे लाइव में, और एक लाइक कर दीजिए प्लीज़। तो बनवारी जी, राजस्थानी झलक जी, आप क्यों जा रहे हैं? अभी आए, अभी जा रहे हैं आप, बने रहिए हम लोगों के साथ में। वंदना दीदी मेरे दांत देखो कितने साफ हैं। हाँ हीरे मोती की तरह। आपने गुरु के गुरु से ही स्टार्ट किया छोड़कर। ऐसा नहीं है डॉक्टर राजू जी, आपको ये लग रही है तो मैं ऐसे भी एलबी हर दिन तो करते ही हूँ मैं, मुझे एलबी की इतनी शौक भी नहीं है, लेकिन फिर भी मेरे परिवार में, परिवार के बारे में लड़की और एक लड़का है और एक मैं हूँ, और आपकी मिसेस राजस्थानी जी। तो सब लोग ठीक हैं ना? डॉक्टर राजू जी आप टेंशन मत करिए, हम अगर आपका लाइव में नहीं आ रही हूँ मॉर्निंग का टाइम पे तो उसके लिए क्षमा चाहती हूँ। आपका वीडियो जो है मैं फुल वॉच करूँगी, आप उसका टेंशन ना लें। और हमारे बीच में आ गई हैं रीता सिस, ऑल फ्रेंड्स को नमस्ते। पिंकू भाई, तो रीता सिस हैप्पी न्यू ईयर, जय मिथिला जय मैथिली। रीता सिस कैसी है? लाइक 4, हाँ 4 लाइक मिली है, thank you Rita सिस। तो डॉक्टर राजू जी गुस्सा मत करिए ना, बस यही बोलने के लिए आए थे आप, हम भी बोलेंगे ऐसे ही। रीता दीदी आप और हम फ्रेंड हैं, कोई आया आपकी लाइव में, thank you. मोती की तरह दांत चमक रही है। हमारा सपोर्ट सभी को पसंद है। हाँ ना डॉक्टर राजू जी, ऐसे काहे बोला था? पाकिस्तानी सैनिक के मार के गिरे हो, पापा जीत के आए हो। रीता दीदी इसी आईडी से आया हूँ कोई बार, कई बार। अच्छा अच्छा, तो रीता सिस को, हाँ रीता सिस आपको तो ज्वाइन किए हैं पिंकू जी। कोई हमें सपोर्ट करना नहीं चाहते हैं। मैं तो जितना जिसको सपोर्ट करती हूँ ना, मुझे तो उतना सपोर्ट अगर कर देते ना तो मैं भी कहाँ से कहाँ जा गई रहती। मैं ये लाइव करने के लिए नहीं बैठती आज का दिन, समझे डॉक्टर जी। जिसको सपोर्ट करती हूँ ना ध्यान से, वही मुझे पहले वही लोग छोड़ देते हैं। डॉक्टर राजू जी आप भी मुझे छोड़ दिए थे, मैं भी 2-3 दिन एलबी किए ना तो आप भी मुझे छोड़ दिए थे। मैं आपको 2 टाइम में 1 टाइम तो मैं पक्का जाती थी आपके एलबी में। मैं ये चीज़ नोटिस कर रही थी। आप बुरा मत मानिए, हम आएंगे आपके एलबी में, टेंशन मत करिए। हाँ हाँ कहिए कहिए। वंदना जी अभी सब्र करने के आया हूँ, देखो अब चमक गए ना। हाँ ब्रश करके आ गए हैं। डॉक्टर राजू जी मैं जो अपना दवा का कीमती टाइम बताई हूँ मॉर्निंग वाले में, इसलिए नहीं आ पाती हूँ। जब आँख खुलती है अगर रहता है चालू तो मैं मैं देखती हूँ तो आ जाती हूँ। मुझे आने की कोई ऐसा नहीं बंदोबस्त नहीं है क्या कभी जाने का कभी आने का। मैं कोई भी से कोई भी आईडी से, दोनों में से कोई भी आईडी से मैं आ जाती हूँ। जो आईडी मेरे पास हो जाते हैं ना तो मैं आ जाती हूँ। राम जी से पूछे जनकपुर के नारी, बता the बबुआ लगवा देत काहे गाली, बता the बबुआ। रीता शीश चली गई, रीता शीश चली गई। हमारी लाइफ में कोई भी नहीं। मच्छर आता है ना। डॉक्टर राजू जी मच्छर आती है ना। अनमोल स्टूडियो जी, आपको मोस्ट welcome है हमारे लाइव में, स्वागत है। Happy new year. आप कहाँ से हैं, कैसे हैं, घर परिवार में सब लोग कैसे हैं, बताइए ज़रा मुझे। तो डॉक्टर राजू जी, आपके लाइव में मच्छर तो आती होंगे ना। रीता शीश, जय मिथिला, जय मैथिली। तो हमारे बीच में पधार चुके हैं एडीबी जी, मोस्ट welcome है वकील साहब, कैसे हैं आप। हम बक्सर से भाभी जी और फैमिली वेरी के। Thank you Anmol studio ji, thanks. और बक्सर से हैं तो आप मैथिली जानते हैं। अब हम किसी लेडीज़ के नाम पर बनाएंगे, अब हो सकता है। हाँ, वो डॉक्टर वाले जो बनाएंगे तो खिंचाई होगी ही होगी। तो आप कैसे हैं एडीबी जी, आप कैसे हैं, और कल का नया साल कैसे रहा। सभी को जय हिंद जय भारत। तो एडीबी जी बोल रहे हैं सभी को जय हिंद जय भारत। आपको प्रणाम। खुश रहिए, एकदम खुश रहिए, मस्त रहिए, हमारा आशीर्वाद। हाँ भाभी जी, thank you Anmol studio जी। सब लोग ठीक रहना चाहिए, घर परिवार में सब लोग ठीक रहना चाहिए। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। हम डॉक्टर पिंकू जी बोल रहे हैं, जय श्री कृष्णा। 10 मिनट हो गया हमें, 10 मिनट नहीं 4 घंटा भी हो सकती है आपको। जब तक पेशेंट ठीक ना हो जाए तब तक आपको रुकना है, समझी ना डॉक्टर राजू जी। जब तक पेशेंट ठीक ना हो जाए तब तक रुकना है। जय श्री राम एडीबी जी बोल रहे हैं। तो ये डॉक्टर राजू जी, आप एडीबी जी को आप ज्वाइन करेंगे। डॉक्टर राजू जी आपको सपोर्ट मिलेगी उनसे, अच्छे सपोर्ट करेंगे। लेडीज़ नहीं कोई आएंगे ना आपके एलबी में, तो ये तो जेंट्स है ना वकील साहब। तो हमें इतना सारा दिल का इमोजी से सपोर्ट हो रहा है, और आप उनके पेशेंट मैं नहीं बनी हूँ, उनकी एलबी खुद बन गई है। उनकी एलबी खुद बन गई है। हेलो भाभी जी, hello, hi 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 Anmol studio ji, hi hello, बोलिए। खाना पीना हो गया आपका, चाय पानी हुआ जी आपको। और पिंकू जी बोल रहे हूँ तो मतलब ऑन है पिंकू जी। और डॉक्टर पिंकू जी बोल रहे हैं डॉक्टर के पास सभी जाते हैं। हाँ, डॉक्टर के पास तो सभी जाते हैं, लेकिन अच्छे लोग क्या करने के लिए जाएंगे डॉक्टर के पास, बताइए। अच्छे लोग कोई नहीं जा सकते हैं, जो स्वस्थ रहेंगे वो क्यों जाएंगे। अभी नहीं भाभी जी। अच्छा, खाना पीना अभी नहीं हुआ है अनमोल स्टूडियो जी। तो वंदना जी मेरे मैसेज भी देखो ऊपर। हाँ देखा देखा। भाभी जी आप कहाँ से हैं? मैं बिहार से हूँ। अनमोल स्टूडियो जी मैं बिहार से हूँ। एडीबी जी आपका चाय पानी नाश्ता हो गया? डॉक्टर जिनके पास होते हैं वही लोग अच्छे होते हैं। अब देखिए वकील साहब फैसला कर रहा है डॉक्टर राजू जी, अब बताइए आप कितने अच्छे बात बोल रहे हैं। Thank you आपको। डन एडीबी जी। बिहार में कहाँ से? मधुबनी ज़िला से हूँ, मधुबनी ज़िला से। कमेंट्स में मिशिंग कौन सा कमेंट मिस कर गई मैं? जी मैंने खा लिया। अरे वाह, कोई नहीं है यहाँ। भाभी जी प्लीज़ सिस्टर बोलो। चाय तो पीता है। चलिए अच्छा से बात कर रहे हैं तो भाभी जी भी बोलने में कोई तकलीफ़ नहीं है। अगर हमारे पतिदेव जी उनको भैया लगेंगे तो हम भाभी जी बन जाएंगे। कौन सा डॉक्टर राजू जी मैंने मिस कर दिए? पिंकू भाई भाभी बोलना गुनाह गुनाह तो है। आप बेटे ने डांटे। अच्छा, तो 9 लोगों को वॉचिंग है और 5 लोग सीसी जो भी बने हैं, सीसी भी हमारे ये लाइव को लाइक कर दे प्लीज़। और किसका मैसेज हाइड हो रहा है? गुनाह है भाभी बोल सकते हैं। तो हमारे बीच आ गई है हमारे डियर अर्चना जी। मोस्ट welcome है अर्चना बहन, मोस्ट welcome है आपको। खुश रहो, एकदम खुश रहो, मस्त रहो। तो अभी डॉक्टर पिंकू जी बोल रहे हैं हाँ रीता दीदी, हर कोई किसी को भाभी कैसे बोल सकता है? हे भगवान। अच्छा लो, हमारे पतिदेव जी को भाई बनाए हैं तो वो भाभी बोल रहे हैं, समझे? तो हम पूछेंगे ना उनसे। रीता दीदी ऐसा संभव नहीं हो सकता। Thank you thank you thank you. तो अनमोल स्टूडियो जी आप अगर मेरे साथ बने हैं तो एक बार सिस्टर बोल दीजिए मुझे, एक बार सिस्टर बोल दीजिए। वंदना जी आपको हमारे कमेंट्स नहीं दिख रहे हैं, गजब है। रुकिए तो ज़रा मैं कमेंट ज़रा इनका चेक करूं, डॉक्टर राजू जी का, नहीं तो इंजेक्शन लग जाएगी मुझे। कमेंट्स मिस और कौन सा है? सभी दोस्त से अनुरोध है कि सिर्फ कमेंट से ही करें सब। Thank you. मत पढ़ो, कोई बात नहीं, पढ़ लिया ना, वही था ना, सब फ्रेंड से अनुरोध था जो कमेंट करो। तो अर्चना शीश, हैप्पी न्यू ईयर, कैसी हैं आप? राजू जी है क्या? हाँ हाँ चश्मा लगा कर आए हैं अर्चना जी, अर्चना शीश चश्मा लगा कर आए हैं। अर्चना, अर्चना दीदी बिल्कुल सही बोले हैं, लेकिन हर किसी को नहीं बीमारी। शैलेंद्र चचा प्रणाम करै छी, गोर लागै छी, जय मिथिला जय मैथिली। की हाल चाल है? हैप्पी न्यू ईयर के शुभकामना दऽ रहल छी अहाँ। सेम टू यू, मंगलमय रहे हैप्पी न्यू ईयर के। नाराज है क्या? नहीं रीता शीश नाराज क्यों रहेंगे, नाराज नहीं है। और अर्चना शीश है तो अर्चना शीश, रीता सिस, आपको मैं ब्लू कर देती हूँ। अर्चना सिस को आप ना ज्वाइन करिए। अर्चना सिस को ज्वाइन करिए। एडीवी जी आप चले गए? हर किसी को नहीं, सबको है। डॉक्टर राजू जी को कोई कमेंट शो नहीं होता। कोई लॉक तो नहीं कर दिए? तो हमारे साथ में जितने लोग भी बने हैं, मैं जिसका कमेंट नहीं पढ़ रही हूँ, आज मैं थोड़ा सा डिस्टर्ब हूँ, तो उसके लिए क्षमा चाहती हूँ। अब त लोक सब न सेहो बदैल जाइ छै, बदलि जाइ छै। हँ हँ, बदलि जाइ छै, सब बदलै छै। जो जो हमारी लाइफ में नहीं आते हैं, हम उससे बात नहीं करेंगे। वंदना जी, अच्छा, आप अर्चना सिस को बोल रहे हैं, ये बात है डॉक्टर जी। अच्छा, सब तो सब क्या, आप क्या कोई और? मेरे से डिस्कस हो गया अर्चना सिस, मेरे से डिस्कस हो गया। तो एडीबी जी बोल रहे हैं, सुन रहा हूँ और समझने की कोशिश कर रहा हूँ। Thank you ADB जी हमारे साथ बनने के लिए, और हमारे लाइव में हर दिन आपको मोस्ट welcome रहेगा। मैं जब लाइव करूँ तो सभी को स्वागत रहेगा। मुझे भी टाइम मिलेगा तो मैं भी आऊँगी सभी का लाइव में, भले ही 2 ही मिनट, 2 ही कमेंट, लेकिन आऊँगी ज़रूर। सुन रहा हूँ और समझने की कोशिश कर रहा हूँ। Thank you ADB जी। और अर्चना दीदी गजब है। अरे दीदी, बोलने वाले से कोई मतलब नहीं, मैं तो खुद की लाइव नहीं चला रही हूँ, दूसरे पर किसी जाऊँ। अच्छा अच्छा, क्यों बंद कर रही है? आप कर रही थी ना लाइव अर्चना से? आप कर रही थी ना लाइव अर्चना दी, आप कर रही थी ना? तू तो नवको साल में हमर माँओ से पूछि लेबै, हम अपन माँओके नहि केलियै यए फोन। हँ, जल्दी जल्दी कमेंट आबै छै ने तऽ हम नहि पढ़ि पाबै छी। अपन मैथिली भाषामे बजै छी। कौन कौन समझ रहे हमारे भाषा? जल्दी जल्द कमेंट हो रहा है ना, मैं नहीं पढ़ पा रही हूँ। वंदना जी, स्वागत कैसे करते हैं हमें भी बता दो। आप तो एक बार वॉइस निकालते हैं और एक बार आ जाते हैं मोस्ट welcome करने के लिए लाइव में, तो स्वागत उसको ही बोलते हैं। कोई बात करे या नहीं, उसकी प्रॉब्लम है। हाँ, ये चीज़ तो है। देसी देसी चीज़ आपको मोस्ट welcome है। कैसी हैं डियर आप, कैसी हैं? और मैं पूजा सिस्टर की लाइव भी नहीं जा पा रही हूँ। अच्छा, चाय ले लो वंदना दीदी। Thank you Pinku जी चाय के लिए। झूठे के काका, आब अहाँ जे जानू, काजमे काज रहै छै एते जे अपन बेटा तकसँ बात नहि केलहुँ हँ, अहाँ बात कहै छियै। तो जिंदाबाद की नारा लग रही हैं अब हमें। और 3 लोगों की वॉचिंग है, 5 ही लाइक मिली है। लाइक तो कर दीजिए, लाइक तो कर दीजिए। मेरी वॉचिंग गिर गई है, मैं रो रही हूँ अब। हमारे साथ कौन कौन बने हैं प्लीज़ कमेंट करें, हमारे साथ कौन कौन बने हैं। तो एडीवी जी बने हैं, पिंकू जी बने हैं, डॉक्टर राजू जी बने हैं। जय भोलेनाथ, जय श्री राम, जय श्री राम, राम राम की नारा लग रही है। और एडीवी जी ऑन है। Thanks तीनों को, thanks. क्योंकि 3 ही लोगों को कमेंट आ रही है। अर्चना सिस चली गई आप? फूल वॉच फ्रेंड बना ली हूँ। Thank you Rita sis, return मिल जाएगी आपको, रिटर्न मिल जाएगी आपको। Thanks आपको। अहीं अवलम्ब हमर हे my, अहाँ बिनु आस ककरो। अर्चना जी को याद से आइएगा। हाँ हाँ वो कर लेंगे, बिंदास लोग हैं अर्चना। हमें दुख है उन फ्रेंड के लिए, हमें हमारे जैसे सपोर्ट कर दिया। अच्छा राजू जी ऐसी बात है, ब्लू ले लो जी। ओके ओके रीता sis, okay. Gauri पूजू जानकी से जानकी, जानकी से जानकी पुराल कामना। बड़े भेटल रघुबर पुराल कामना, बड़े भेटल रघुबर पुराल कामना। आज हेमा शीश अगर नहीं आई ना, उनकी एलबी में मैं कभी नहीं जाऊंगी। आज ये मेरा 14वां लाइव है और उसने नहीं आई ना आज, तो कभी नहीं जाऊंगी उनके लाइव में। अगर हेमा शीश सुनती होगी तो आ जाना आप। और अर्चना शीश बच्चे ठीक हैं? राम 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 राम। अरे भगवान, मैं मेरा कमेंट ही रुक गया था। रिटर्न कर दूँगी। हाँ हाँ मुझे पता है आप रिटर्न कर देंगे। वंदना दीदी चॉकलेट, thank you Pinku भाई, thank you chocolate के लिए। ठीक है, bye bye. Okay thank you Rita sis, इतना अपना कीमती टाइम देने के लिए। बाय बाय, टेक केयर। अगर टाइम मिले तो फिर आइएगा। बहुत ठंडी गांव में, गांव में अर्चना शीश गांव में हो? सुशांत गेमिंग बंधु दीदी, ये कौन है? जाने पहचाना है। सुशांत गेमिंग मोस्ट welcome है आपको। बंधु दी बोल रहे हैं, एक रोबिन बोलता है बंधु दी और एक ये भी बोल रहे हैं। कौन है? गेमिंग जी, तो मोस्ट welcome है आपको। हम अंश, अंश मुझे याद नहीं आ रही है। नेक्स्ट पिंकू भैया तो हमारे बीच पधार चुकी हैं। पूजा शीश मोस्ट welcome है पूजा शीश आपको हमारी एलबी में। राम राम। मैं अभी ही बोल रही थी, अभी हेमा शीश के लिए बोलिए, मैं सोचा आज मैं आपके लिए भी थोड़ा कुछ बोल दूँ, 2 लाइन। पधारे आप गौखुल में बने गई की चरवाहा। जिंदाबाद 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 जिंदाबाद। तो पूजा आंटी जी आपको प्रमोशन दे दिया है। किसने दिया है? पूजा शीश कैसी हैं आप? नया साल की बहुत बहुत शुभकामना। हाँ दांत तो चमक रही है, पूजा शीश की दांत भी चमक रही है, अर्चना शीश की तरह। तो एडीबी जी आप चले गए, एडीबी जी आप चले गए। तो सुशांत गेमिंग जी, बंधु दीदी, हम अंश गंगद्वार। अंश गंगद्वार। ध्यान में नहीं आ रहा है। पिंकू है आके अंकल बोलना है तो मुझे आंटी, मैं आज ही बोली हूँ, मैं आज ही बोली हूँ, आज ही बोली हूँ। पूजा शीश, पूजा शीश, पूजा शीश बात करोगी कि नहीं अर्चना से? अच्छा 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 अच्छा, समझ गेलियै बौआ, समझ गेलियौ अंश, समझ गेलियौ। ठीक छै, सब बढ़िआँ छै। 28 मिनट हो गया हमें। तो राजू जी thank you आपको। अगर काम है तो काम भी आप कर सकते हैं, क्योंकि सभी सभी को काम भी रहता है। तो अगर नहीं काम, मेरे एलबी में अगर सपोर्ट कर रहे हैं तो उसके लिए आभार है, और हमारे साथ बने रहिए। वंदना दे ये लोग पूजा शीश चली गई, अर्चना शीश चली गई, ये गलत बात है। राजू भाई राम राम, नए साल की बहुत बहुत बधाई आपको। कहाँ भटकते रहते हैं इधर उधर। ये लो राजू जी, आप अब उसी से बात करिए। भवानी के बेटा मधुबनी वाला। अरे समझ गेलियो अंश, समझ गेलियो भवानी के बेटा, समझ गेलियो अंश। दूटा तीनटा छै ने, हमरा अपना घरोमे दूटा तीनटा अंश छै, ताहि दुआरे पूछि रहल छलियै। ओ अंशके बात करैत रहै छै तखन ने ध्यान आबै छै। कमेंट नहीं दिख रहा है क्या? दिख रहा है अर्चना शीश, दिख रही है। पिंकू भाई मैं आपको फिर दादाजी बोल, अभी आप दोनों में निपटाइए, कौन अंकल बोलेंगे कौन आंटी बोलेंगे। कोई हमारी लाइव में भी आते हैं नहीं तो क्या करें हम। नहीं डॉक्टर राजू जी आपके एलबी में भी आएंगे, आपके एलबी में भी आएंगे। आती थी लेकिन ये पता नहीं, ये टैबलेट खाती हूँ ना तो ज़्यादा परेशानी में रहती हूँ टैबलेट खा के। हम भवानी के बेटा मधुबनी में जी रहे चलिए, जी रहे चलिए। तऽ आब एतेक टाके भऽ गेलही जे एना लिखै छी। दादाजी बहुत बड़ा पद है, मैं चाहता हूँ मुझे जल्दी से मिले। हे भगवान, हे भगवान, आज बचा लेकिन सोते तक बचा रहे तब ना। अच्छा अच्छा अर्चना शीश आज क्या बात है। वंदना जी हम सभी से बोल रहे हैं ना, अकेले आपसे नहीं। अच्छा अच्छा thank you Raju ji. तो सभी से अनुरोध है, जो हमारे डॉक्टर राजू जी हैं और इंजेक्शन लेके आए थे हमारे एलबी में, एंट्री करते ही इंजेक्शन लेके आए थे। तो आज तो मैं थोड़ा सा फिट हूँ और किसी का इंजेक्शन ना लगे, और ठंड का समय है तो सोचिएगा। है हमारे एलबी में 2 डॉक्टर लोग। वंदना जी आप बताओ आंटी, कोई बुरा शब्द है? बुरा शब्द नहीं है, लेकिन हमसे भी छोटी हैं पूजा, तो दीदी भी बोल सकते हैं आप। पिंकू जी मुझे जैसे दीदी बोल रहे हैं ना, वैसे उनको भी दीदी बोल सकते हैं आप। दीदी बोलिए, और उनको अगर अंकल बोल रहे हैं तो अंकल बोलिए, क्योंकि वो तो अंकल के लिए वो कुछ मना नहीं करेंगे, लेकिन वो बोल दिए हैं ना मिश्रा जी, हमें अगर भैया बोलेंगे तो ये उनको अगर दीदी बोलेंगे तो हमें क्या बनना चाहिए आप समझ लो। इसलिए आपको आंटी बोल रहे थे पूजा शीश। तो सरोजा शीश मोस्ट welcome है आपको, 6 लाइक के साथ में आई हैं हमारे एलबी में। कैसी हैं सरोजा शीश? पिंकू भैया नमस्ते। तो सरोजा शीश आपको नमस्ते बोल रहे हैं, और जय श्री राधे कृष्णा सरोजा शीश बोल रहे हैं। पूजा दीदी डन है, तो दीदी बोलेंगे आज से। पूजा शीश शीश को पिंकू जी आज से दीदी बोलेंगे। और सरोजा शीश मुँह फाड़ के हंस रहे हैं दीदी कहवाने के लिए हमें। तो अर्चना शीश देख रही हो क्या सब चल रही है? जय माता दी, जय माता दी। अरे राधे, मैं ठीक हूँ दीदी, आप बताइए आप कैसे? मैं भी ठीक हूँ सरोजा शीश, मैं भी ठीक हूँ। पूजा दीदी आप मुझे लेकिन दादाजी का पद दे दो बस। हाँ ठीक चाहिए, गोर लगै छी। आब याद पड़लौ है गोर लागे के? आब याद पड़लौ है अंश? आब याद पड़लौ है गोरो लागे के? कि केओ पैघ बच्चा टाइपिंग कऽ रहल छिहन? कि कोनो पैघ बच्चा टाइपिंग कऽ रहल छिहन बकलेल जकाँ? खुश रह, अगर तू छह अंश तऽ खुश रह, और पैघ बच्चा यदि करैत हेतौ ने ई बदमाशी तऽ एलबी तऽ सब सुनतै ने, देखतै ने, तऽ देखतै ने, तऽ मम्मीके नाम खराब हेतौ ओहिमे, से सोचि ले। किसका अब हाइड हो रहा है? बिलंगे ब्लॉगर जी आपको मोस्ट welcome है हमारे लाइव में। और हमारे साथ में अभी आए हैं दूसरा आईडी से डॉक्टर जी, तो पहला आईडी जो डॉक्टर जी का था, राधे राधे। और हे भगवान, मैथिली में बोल रही थी, हम अपने भाषा में बोल रहे थे। एक हमारी भाभी की बहन है, उनका लड़का हमारे भाषा में कुछ लिखे हैं, तो उसके लिए हम बोल रहे हैं। छोटा सा है लड़का और वो बड़े लड़का का जैसा लिख रहा है, इसलिए मैं बोल रही हूँ उनको। उनका मम्मी का नाम लेके अगर मैं एलबी में बोलूँ तो उनका मम्मी का नाम खराब होगा ना, तो इसके लिए मैं बोल रही हूँ अगर छोटे बच्चे हो तो छोटे बच्चे के जैसे लिखो। बाय बाय वंदना दीदी। अर्चना शीश thank you इतना कीमती टाइम देने के लिए, धन्यवाद आपको। खुश रहो, मस्त रहो, मिलते हैं जहाँ तहाँ। रुको दीदी, अर्चना जी, अर्चना शीश, पूजा शीश क्या बोल रही हैं? अगर टाइम है तो आप रुकिए। तो हमें इमोजी से सपोर्ट कर रहे हैं डॉक्टर पिंकू जी, जिंदाबाद की नारा लगा रहे हैं बिलंगे ब्लॉगर जी। तो आप एलबी रोज़ करते हो? नहीं नहीं, मैं रोज़ नहीं करती। अच्छा पूजा दीदी को पूछ रहे हैं। हाँ पूजा शीश का एलबी तो हर दिन चलती है ना, मैं देखती हूँ हर दिन चलती है उनकी एलबी। क्यों यह कर रहे हो आप? पहले बताओ। जय बागेश्वर धाम, जय श्री राधे राधे। सरोजा शीश बोल रही हैं, बागेश्वर धाम की नारा लगा रहे हैं ब्लैक ब्लॉगर जी और डॉक्टर पिंकू जी एमओजी के साथ सपोर्ट कर रहे हैं। और अर्चना शीश सब पूछ रही थी बस पूछ रही थी, सब पूछ रही थी, मैं बोल रही हूँ सब पूछ रहे थे। हाँ भाई, पूजा शीश बोल रहे हैं, हाँ भाई क्यों पूछ रही हो। जय श्री राधे कृष्णा, सरोजा शीश बोल रही हैं। और अर्चल मिश्रा जी, अर्चल मिश्रा जी, पूजा शीश आपका है क्या? Archal Mishra ji hi hello, Bageshwar Dham. अच्छा ये डॉक्टर, डॉक्टर जी आपका है क्या? अंचल मिश्रा जी मोस्ट welcome है आपको। बागेश्वर बाबा का नारा लगाते हुए आए हैं और हमें लाइक नहीं बढ़ रही है, आईडी तो इतना सारा आ रहे हैं, लाइक नहीं बढ़ रही है। और पिंकू जी बोले की बात लाइव में कोई नहीं करेंगे। हाँ ये बात तो है। नंबर का बात किसने कर रहा है, किसने कर रहा है? अरे मैं बहुत दिन बाद राजू जी को देखी, कमेंट की तो बोल रहे हैं जो मेरी लाइव में नहीं आएगा तो मैं उनकी बात नहीं करूँगा। हाँ ये चीज़ तो भी बोले हैं। 40 मिनट हो गया, हमें क्षमा चाहती हूँ मैं। अंचल मिश्रा जी आपको भी सेम टू you, और नया साल की बहुत बहुत शुभकामना हो। कैसे हैं आप? सुशांत ने पूछ रहा था आपका नंबर। कौन सुशांत? कौन सुशांत? इसमें सुशांत भी आया था। सुशांत कौन है? यहाँ पे मैं एलबी कर रही हूँ, यहाँ पे नंबर नहीं बांट रही हूँ मैं। राजू भाई तो खुद भी चलाते हैं, चल लगे हैं एक जगह 5 मिनट से ज़्यादा नहीं ठहर जाए तो क्या कह रहे हो? नहीं डॉक्टर राजू जी को मैं भी जब जब टाइम देती हूँ तो मैं भी कभी कभी 1 घंटा भी, आधा घंटा भी मैं टाइम देती हूँ, ऐसा नहीं है नहीं देती हूँ, चाहे जैसे भी हो देती हूँ मैं पक्का। जो जिस हिसाब से देते हैं टाइम तो करती हूँ, लेकिन लेडीज़ को बहुत सारा काम रहता है, जेंट्स से ज़्यादा काम हो जाता है, इसलिए वो प्रॉब्लम है। वो काम करते हुए फिर ये भी काम देखना पड़ता है। क्योंकि वंदना जी आपकी लाइफ में हमें कितना टाइम हुआ बताओ? आपको 1 घंटा अब मतलब 15 मिनट अब बाकी है 1 घंटे में, 1 घंटा आपको हो गया है। मेरा एलबी का 49 मिनट हुआ है, तो 49 मिनट में आपको बस जैसे मैंने एलबी चालू किया हूँ 2-3 कमेंट पहले उनका पिंकू जी का आया है, फिर बाद में आपका चालू हो गया। बस 10 से 15 मिनट बाकी आपको 1 घंटा में। ओ वो मधुबनी से जो आया था ना भाभी की बहन है, मेरी भाभी की बहन। फैमिली से। अरे बहनी बात करने ना करने से क्या होता है बहन काफ़ी वो मेरी फैमिली से बढ़कर लाइक कमेंट करना जरूरी नहीं समझ। हाँ अर्चना शेष, ये तो सही है। रंजीत बउआ मोस्ट welcome है, एकटा लाइक कऽ देबै। तो हमारे साथ में अभी जितने लोग जुड़े हैं सभी को वेरी वेरी thanks. और सरोजा शीश, पूजा शीश, पिंकू जी, डॉक्टर राजू जी, अर्चना शीश, सभी को वेरी वेरी thanks, दिल से आभार, हमारे साथ जुड़े हैं अब तक। ओके, बाय बाय अंश। रामचंद्र कह गए सिया से, ऐसा कलयुग आएगा, हम तुम्हें चाहते हैं ऐसे मरने वाले कोई जिंदा चाहता जैसे हम तुम्हें चाहते हैं, ऐसे मरने वाला कोई जिंदगी चाहता हो जैसे। ऐसे क्यों पूजा शीश, ऐसे क्यों पूजा जी, आप यही बात हो। अच्छा अपने में निपटाइए तो ज़रा, मैं पढ़ती नहीं हूँ ये। और हमें चश्मा भी भेज रहे हैं अंश बउआ, thank you बउआ। तो रंजीत बउआ चलि गेलियै अहाँ? रंजीत बउआ पाबनि तऽ एलै अनोखा बलमुआ धोखा न देबैयो, पाबनि तऽ एलै अनोखा बलमुआ धोखा न देबैयो। कहबनि गजा कऽ हमरा ससुर जीसँ, कहबनि गजा कऽ हमरा ससुर जीसँ, भार देती पठाई बलमुआ धोखा न देबैयो। पाबनि तऽ एलै अनोखा बलमुआ धोखा न देबैयो। कहबनि गजा कऽ हमरा सासु जीसँ, कहबनि गजा कऽ हमरा सासु जीसँ, साड़ी तऽ देती पठाई बलमुआ धोखा नहि देबैयो। पाबनि तऽ एलै अनोखा बलमुआ धोखा नहि देबैयो। कहबनि गजा कऽ हमरा गोतनी जीसँ, कहबनि गजा कऽ हमरा गोतनी जीसँ, गुरौता देती पठाई बलमुआ धोखा नहि देबैयो। पाबनि तऽ एलै अनोखा बलमुआ धोखा नहि देबैयो। कहबनि गजा कऽ हमरा देवर जीसँ, कहबनि गजा कऽ हमरा देवर जीसँ, फूलपति देता पठाई बलमुआ धोखा नहि देबैयो। पाबनि तऽ एलै अनोखा बलमुआ धोखा नहि देबैयो। तऽ अखन मकर संक्रान्तिके दिन ई त्यौहार अछि, ताहि दुआरे ई गीत सुनेलहुँ हेँ। तऽ लव यू इंडिया जी, अहाँ कतऽ छलियै ये एते कालसँ, कहाँ थे लव यू इंडिया जी इतना टाइम से आप? अब मुझे हिसाब किताब दे दो, कहाँ थी बोलो। बोलो दीदी love you love you love you, प्यार से। मोस्ट welcome है इंडिया जी। हम याद भी नहीं किए थे एक बार भी, मैं सोचे काम काम में बिजी हैं। तो किस किस को समझ में आया ये सॉन्ग? मैं यहीं पर थोड़ा सा काम कर रही थी। अच्छा अच्छा, मतलब ऊपर से सीसी बन के देख रहे थे। के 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 सिप की दुकान बात किए मुझे 15 दिन हो गया। अच्छा वंदना जी, अब हम लाइव है ही नहीं करेंगे। ओके, नहीं नहीं डॉक्टर जी, डॉक्टर राजू जी, आपको लाइव करनी है, लाइव मत छोड़िए। देख रहे हैं ना आपके लाइव में वो कौन एक आया था ना, अनुराग जी, मैंने उसको देखा ना, मैंने क्या बोला था, मुझे खामोश आया, मैं खुद को लड़ लिया उनके साथ में आपके एलबी के चक्कर में। उसको लगा मैं हीरो हूँ, तो हीरो पानी में उतार देती उसको उस दिन। डॉक्टर राजू जी प्रणाम करते हैं, लव you India जी आपको। डॉक्टर राजू जी स्वीकार करिए उनका प्रणाम। ठीक है, और थोड़ा सा नेट बचा। अच्छा, अर्चना शीश के लिए, पूजा शीश, अर्चना शीश के लिए। मुझसे नाराज़ है लेकिन मेरी प्रॉब्लम नहीं समझ रहे हैं। समझ रहे हैं, समझ रहे हैं आपकी प्रॉब्लम भी। ये बाय बाय दीदी, अब हम चलते हैं। ओके, बाय बाय सरोजा शीश, इतना अपना कीमती टाइम देने के लिए धन्यवाद आपको, हमारे साथ जुड़े रहने के लिए। तो ब्लैंक ब्लॉगर जी नमस्ते इंडिया जी कह रहे हैं। वंदना दी आपको इतना सारा मिस you, आपको भी प्यार से मिस you. मैं ठीक हूँ दी, आप बताओ कैसे हो। तो लव you India जी बोलिए पूजा शीश को। Bye bye Archana, bye bye. जा रही हो तो फिर मैं बाय बाय बोलूँ आपको, क्योंकि काम तो रहता है सबको। दीदी मम्मी कहानी सोहर गीत एखन न सोहर गीतके टाइम छियै। कहलकै साँझ पराती भोर बसन्त, तखन बुझलहुँ गीतक अन्त। सरोजा शीश रुको, लव you India जी। सरोजा शीश आपको बोल रहे हैं रुकने के लिए, तो लव you India जी से आप बात करिए। पूजा शीश में अच्छी हूँ। गवैले एक और कोन वाला सुनबै? एखन तऽ साँझ पाबनिके टाइम छै ने रंजित बौआ, कोन सुनबै? एकटा फरमाइश आयल अहाँके सोहर गीतके, लेकिन सोहर गीत अखन सोहरके टाइम नहि छै। जिंदाबाद का नारा लगा रहे हैं डॉक्टर राजू जी, कैसे हो आप? लव you India जी पूछ रहे हैं डॉक्टर राजू जी आपको। आप मन से, अच्छा हम अपना मन से सुना दिया, ठीक छै, हम अपना मनसँ सुना देब। अहाँके बुढ़िया दादीवला गीत सुना दिअ? बुढ़िया माँवला गीत सुना दिअ रंजित बौआ? पूजा से हँस रहे हैं। नहीं, बुढ़िया माँवला गीत नहि सुनब? इम्हर आम्हर वाला सुनबै? ठीक छै। पिया अपने ता जाइ छी विदेश, कहलहुँ से मोन राखब। पिया अपने ता जाइ छी विदेश कहलहुँ से मोन राखब। ओतऽ नीकसँ रखता महेश कहलहुँ से मोन राखब। ओतऽ नीकसँ रखता महेश कहलहुँ से मोन राखब। पटना के पायल सोनपुर के कंगना, पटना के पायल सोनपुर के कंगना, देखलहुँ पड़ोसिन के मोन मोरा भायल, देखलहुँ पड़ोसिन के मोन मोरा भायल। कहब नहि एहिसँ विशेष कहलहुँ से मोन राखब पिया, अपने तऽ जाइ छी विदेश कहलहुँ से मोन राखब। झुमका के चर्चा एखन नहि चलायब, झुमका के चर्चा एखन नहि चलायब, सिल्कन के साड़ी जखन अहाँ लायब, सिल्कन के साड़ी जखन अहाँ लायब, भूलब नहि हमरो संदेश कहलहुँ से मोन राखब। भूलब नहि हमरो संदेश कहलहुँ से मोन राखब पिया, अपने तऽ जाइ छी विदेश कहलहुँ से मोन राखब। जे किछु नौकरीसँ अपने कमायब, जे किछु नौकरीसँ अपने कमायब, राखब बचा कऽ अहाँ किछु नहि गमायब, राखब बचा कऽ अहाँ किछु नहि गमायब। काटब नहि कोनो कले मोन राखब, काटब नो कलेश कहलहुँ से मोन राखब पिया, अपने तऽ जाइ छी विदेश कहलहुँ से मोन राखब। तऽ जय मिथिला जय मैथिली। केहन लागल बताउ रंजित बौआ, ई अहाँके फरमाइश छल। ब्यूटीफुल सिंगिंग, thank you ji, thank you. हमें तो कुछ नहीं डॉक्टर राजू जी आपको समझ नहीं आएगा। 3 डिग्री में जी रहे हैं, ठंडी है बहुत रंजित बउआ जी, ठंडी बहुत अछि। केहन लागल गीत से कहू रंजित झा जी। अच्छा ठंडी बहुत छै। तो डॉक्टर राजू जी आपको समझ में नहीं आया ना, हम जो बोल रहे हैं वो तो समझ में आ रहा है ना आपको। नीक है, thank you, thank you. पूरा कमेंट तो पढ़ा करो। हमें तो कुछ समझ में नहीं आ रहा है, भजन है कि गाना। ये ना जब हम लोगों में शादी होती है ना, तो दूल्हा दुल्हन को जब लेके जाते हैं ना मंडप में, या मतलब पैर पड़ने के लिए मंदिर में कोई कहीं पे, तो रास्ते में ये सॉन्ग होती है। Thank you अंश बौआ, thank you, अहूँ बनल छी हमर साथमे। तऽ फिर भी नहीं पढ़ा, क्षमा चाहती हूँ बाबा, क्षमा चाहती हूँ। अब जो ऊपर गया वो नीचे नहीं आएगा। बंधु दी नेट स्लो आप ला, एक सेकेंड देख लेती हूँ, दोनों चालू ही है। सही हुआ कि नहीं हुआ? नेट का सही हुआ कि नहीं हुआ? नेट सही चल रही है अब? अच्छी बात है, मत पढ़ो। नहीं पढ़ूंगी, अब पढ़ूंगी। एक सेकंड। अब सही चल रही है। अब सही चल अब सही चल रही है। कतहु नहि ओ नेट जतऽ इशू छलै ओतऽसँ निकलि कऽ जतऽ नेट ज़्यादा काम करत ओतऽ एलहुँ हेँ। रुक रहा है, एक मिनट देखती हूँ वाईफाई बंद करके। बाय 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 बाय। तऽ सोहर गीत नहि सुनबिही रौ अंश? सोहर गीत नहि सुनबिही? मम्मी नहि सुनतौ सोहर गीत? एक घंटा हो गया है हमें। हाँ, 1 घंटा हो गया है। अब नेट सही चल रहा है डॉक्टर राजू जी? अब नेट सही चल रहा है या रुक रहा है? बताइए प्लीज़। अब सही है, अच्छा अच्छा, thank you, सुना दिया। तऽ बनल रहबी तखन ने सुनेबौ। जी जी, अब ठीक है, thank you, सही चल रहा है, thank you. मुझे सपोर्ट कर रहे हैं। तो हमें एक सॉन्ग का और ऑफर आया है, हम वो सॉन्ग थोड़ा सा 2 लाइन मैंने सुना रही हूँ, ठीक है। डगरे डगरे बीच गखुला नगरिया, हो गखुला नगरिया बधैया बाजे। डगरे डगरे बीच गखुला नगरिया, हो गखुला नगरिया बधैया बाजे। बाबा नंद के दुअरिया बधैया बाजे। बाबा नंद के दुअरिया बधैया बाजे। के लुटाबे हो सोना चांदी, हो सोना चांदी जसोदा रानी के। लाल पियर चुनरिया यशोदा रानी के। डगरे डगरे बीच गखुला नगरिया, हो गखुला नगरिया बधैया बाजे। बाबा नंद के दुअरिया बधैया बाजे। जसुदा लुटाबे हो महल असरफी, हो मोहर असरफी यशोदा रानी के। लाल पियर चुनरिया यशोदा रानी के। डगरे डगरे बीच गखुला नगरिया, हो गखुला नगरिया बधैया बाजे। बाबा नन्द के दुअरिया बधैया बाजे। तऽ दू लाइन सुनेलियौ ई। बस ई गीत सब तऽ आबिते रहै छै ने। ई गीत सबके टाइम अखन नहि छै ने सुनैके। अखन के छियै महादेवके नचारी। भोरे भोरे भांग पीबि कऽ कतऽ गेला त्रिपुररिया। भोरे भोरे भांग पीबि कऽ कतऽ गेला त्रिपुररिया। छोड़ले दामोर छाल मृगा के, छोड़ल बस हबरा दिया। भोरे भोरे भांग पीबी कऽ कतऽ गेला त्रिपुररिया। सुन सन सन भवन लगैया, बस बैठ लगैया हे। साँझक पीसल भांग एखन धरि अहिना सुखल पड़ल छै हे। ककरा कहबै के पतिएतै, के लाओत खबरिया। भोरे भोरे भांग पीबि कऽ कतऽ गेला त्रिपुररिया। भोरे भोरे भांग पीबि कऽ कतऽ गेला त्रिपुररिया। लाखक लाख जंजाल पोसल शिव, मुहिगर पुरख एको नहीं है। लाखक लाख जंजाल पोसल शिव, मुहिगर पुरख एको नहीं है। उगन बन कऽ जा रहला विद्यापति के नगरिया। भोरे भोरे भांग पीबि कऽ कतऽ गेला त्रिपुररिया। भोरे भोरे भांग पीबि कऽ कतऽ गेला त्रिपुररिया। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर शम्भू, हर हर महादेव। की कहै छलहिन अंश? एक बेर आओर टाइपिंग कर, ऊपर चलि गेलै, नहि पढ़ि सकलियै। दीदी उपनयन छै हमर, अबियौ ने। कहिया छियै उपनयन? उपनयनके लेल नोता पत्ता पठेबही ने तखन ने एबौ। बौआ मरबा पर मे बनल छै भिखरिया, डाँर मोजक डोरियाना। बौआ मरबा पर मे बनल छै भिखरिया, डाँर मोजक डोरियाना। अम्मा भीख लेने ठार, बौआ ले बल तैयार। अम्मा भीख लेने ठार, बरुआ ले बल तैयार। बौआ मरबा पर मे बनल छै भिखरिया, डाँर मोजक डोरियाना। बौआ मरबा पर मे बनल छै भिखरिया, डाँर मोजक डोरियाना। चल, बहुत बहुत शुभकामना उपनयन के, अप्रैल में छियौ। तऽ सबठाम नोता पत्ता चलि गेलौ उपनयन के? अंश, नोता पत्ता गेलौ सबठाम? लव यू इंडिया हमर साथमे बनल छथि। दीदी 19 अप्रैल कऽ उपनयन छै। सबठाम नोता पता देलही? मौसी सब नहि एतौ, हमही सब चलि एबौ तऽ हेतौ ने? मौसी सबके काते रह दही, दीदीए सब शोभा दै छै। सुन सुन हे रौ बौआ तोहर मूड़न हे तोरो, नटुआ बजनिया गबैया तोरो। सुन सुन हे रौ बौआ तोहर उपनयन हे तोरो, नटुआ बजनिया गबैया तोरो, नटुआ बजनिया गबैया तोरो। तो हमें 3 लोगों का वॉचिंग है, उसमें 6 लाइक मिली है। सीसी जो भी है नीचे आए। अहाँ के नंबर नहि छै? अच्छा, हम मम्मीसँ बात कऽ लेबौ, हम मम्मीसँ बात कऽ लेबौ। लास्ट गाना एक और, पी के समय हो रहा है मेरा। हाँ, सुना देबै। केहन गीत सुनब? जहिये सँ गेलखिन सजना, नींद उड़ि गेलै आहो राम। जहिये सँ गेलखिन सजना, नींद उड़ि गेलै आहो राम, नींद उड़ि गेलै, फेर ने घुरि कऽ एलै ना। राम जकरे लए जगलियै, ओ निर्मोहिया भेलै ना। जहिये सँ गेलखिन सजना, नींद उड़ि गेलै आहो राम, नींद उड़ि गेलै, फेर नहि घुरि कऽ एलै ना। राम जकरे लए जगलियै, ओ निर्मोहिया भेलै ना। आस्ताक आंगन बाड़ी, प्रेम छै बीमारी, छै बीमारी, से भेलै बेईमानी ना। राम जकरे लए जगलियै, ओ निर्मोहिया भेलै ना। जहिये सँ गेलखिन सजना, नींद उड़ि गेलै आहो राम। नहि सुनब आब, एतबे सुनब, आब नहि आबैया। कनि पढ़ि लै छी। हर हर महादेव, हर हर महादेव। लव यू इंडिया जी लागल छथि हमरा संगमे, हर हर महादेव कहि रहल छथिन, हर हर महादेव। आओर रंजित बुआ, खाना पीना भऽ गेल? कनिया सब ठीक छथि? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। हर हर महादेव, हर हर महादेव। आब जा रहल छी duty. Okay okay okay, thank you, धन्यवाद। खुश रहू। नया साल के शुभकामना, आनंद मंगलमय रहे। सब ठीक, ओके। तो सीसीटीवी जो ऊपर में है ना, एक लाइक कर दीजिए। जो है सीसीटीवी, लाइक कर दीजिए लाइव को। ऐसे ही गाना सुनने के लिए आ गए, लाइक तो करिए। हँ हँ एही टाइममे आबै छियै अगर आबयके रहै छै तऽ छओ बजेसँ 9 बजेके पहिले। रुचि कुमारी हमर भतीजी, welcome छौ बौआ, ठीक छ रुचि? हेलो नमस्ते। कौन रुचि है, कौन रुचि, कौन रुचि? मोस्ट welcome है हमारे लाइव में। हमर भतीजीवला रुचि की कोन रुचि छी से बताउ। आओर अंश, हम इएह टाइममे आबै छियै जे टाइममे छलियै हम लाइवमे बात कऽ रहल छी, ओही टाइममे आबै छियै। डेली नहि आबै छियै, कहियो कालके आबै छियै, डेली नहि आबै छियै पर आबै छियै, कहियो कालके आबै छियै। फ्री रहलहुँ तऽ आबै छियै, काज ताज रहै छै तऽ नहि आबै छियै। ठीक, thank you. लाले ओढ़न लाले पहिरन, सिर पर शोभे लाले चन्दन, लाले शोभै गदाधारी, अंजन पुत्र राम के दूत, दयालु मुझ पे दया कर, दया की एक नजर पर। बोलो जय बजरंग बली, बोलो जय बजरंग बली। शक्ति नहीं है मुझ में, भक्ति नहीं है, शक्ति नहीं है मुझ में, भक्ति नहीं है, पूजा की सम्मान नहीं है। लाल सुभनि गदाधारी, अंजन पुत्र राम के दूत, दयालु मुझ पे दया कर, दया की एक नजर पर। बोलो जय बजरंग बली, बोलो जय बजरंग बली। लाले ओढ़न लाले पहिरन, सिर पर शोभे लाले चंदन, लाल शोभन गदाधारी, अंजन पुत्र राम के दूत, दयालु मुझ पे दया कर, दया की एक नजर पर। बोलो जय बजरंग बली, बोलो जय बजरंग बली, बोलो जय बजरंग बली, बोलो जय बजरंग बली। बिनती सुनो है गदाधारी, अंजन पुत्र राम के दूत, दयालु मुझ पे दया कर, दया की एक नजर पर। बोलो जय बजरंग बली, बोलो जय बजरंग बली, बोलो जय बजरंग बली, बोलो जय बजरंग बली। ओम नमः शिवाय, जय जय श्री राम, जय जय श्री राम। दया थोड़ी सी कर दो ना। गौरी पूज गौरी पूज जानकी से जानकी, जानकी से जानकी पुराल कामना, बर भेटल रघुबर पुराल कामना। गौरी पूज गौरी पूज जानकी से जानकी, जानकी से जानकी पुराल कामना, बर भेटल रघुबर पुरल कामना। तीन सिन्दूर लय गौरी हम पूजब, गौरी हम पूजब पुरल कामना। बर भेटल रघुबर पुरल कामना, बर भेटल रघुबर पुरल कामना। गौरी पूज गौरी पूज जानकी से जानकी, जानकी से जानकी पुरल कामना। बर भेटल रघुबर पुरल कामना। तीनहि फूल लय गौरी हम पूजब, गौरी हम पूजब पुरल कामना। बर भेटल रघुबर पुरल कामना, बर भेटल रघुबर पुरल कामना। गौरी पूज गौरी पूज जानकी से जानकी, जानकी से जानकी पुरल कामना। बर भेटल रघुबर पुरल कामना। तीन नैवेद्य लय गौरी हम पूजब, गौरी हम पूजब पुरल कामना। बर भेटल रघुबर पुरल कामना, बर भेटल रघुबर पुरल कामना। गौरी पूज गौरी पूज जानकी से जानकी, जानकी से जानकी पुरल कामना। बर भेटल रघुबर पुरल कामना। तीनहि जल लय गौरी हम पूजब, गौरी हम पूजब पुरल कामना। बर भेटल रघुबर पुरल कामना। गौरी पूज जानकी से जानकी, जानकी से जानकी पुरल कामना। बर भेटल रघुबर पुरल कामना। जय मिथिला, जय मैथिली। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। लव you India जी हमारे साथ बने हैं। Thank you love you India ji, आपको प्यार से सपोर्ट करने के लिए thank you very much. और खाना पीना बन गए। जय मिथिला, जय मैथिली, जय मिथिला, जय मैथिली। तो अब हम एलवी बंद ही करेंगे। अब हम 2-3 मिनट में बंद कर देंगे एलवी। कोई नहीं है, 2-3 मिनट में बंद कर देती हूँ। 2 से 3 मिनट और हूँ। हम लेब ने दहेज, हम देब ने दहेज, हे यौ खाइ जाओ शपथ मिथिला वासी। हे यौ बेटा नहीं बेचू मिथिला वासी। तो हमें 4 लोगों की वॉचिंग है। 4 लोग में सीसीटीवी जो है वो नीचे मोस्ट welcome है। सीसीटीवी को नीचे हम बात करेंगे। सीसीटीवी आ जाइए नीचे। हम लेब ने दहेज, हम देव ने दहेज, हे यौ खाए जाओ शपथ मिथिला वासी। हे यौ बेटा नहीं बेचू मिथिला वासी। हे यौ बेटा नहीं बेचू मिथिला वासी। जेहने बेटा तेहने बेटी दुनू एक समान यौ। जेहने बेटा तेहने बेटी दुनू एक समान यौ। हे यौ खाइ जाओ शपथ मिथिला वासी। हे यौ बेटा नहीं बेचू मिथिला वासी। हम लेब ने दहेज, हम देब ने दहेज, हे यौ खाइ जाउ शपथ मिथिला बासी, हे यौ बेटा नहि बेचू मिथिला बासी, हे यौ बेटा नहि बेचू मिथिला बासी। देखू जनकपुर सन के धाम, देखू घर घर में छथि ओ विद्वान। देखू जनकपुर सन के धाम, घर घर में छथि ओ विद्वान। हे यौ खाइ जाउ शपथ मिथिला बासी, हे यौ बेटा नहि बेचू मिथिला बासी। हम लेब ने दहेज, हम देब ने दहेज, हे यौ खाइ जाउ शपथ मिथिला बासी, हे यौ बेटा नहि बेचू मिथिला बासी, हे यौ बेटा नहि बेचू मिथिला बासी। जय मिथिला, जय मैथिली। तो बस अब हम भी चल रहे हैं, सभी को बाय बाय कर रही हूँ, गुड नाइट कर रही हूँ। 2 नंबर के गीत छलै। Thank you बौआ, thank you, बहुत सुंदर song, thank you, love you India ji, प्यार से सॉन्ग सुनने के लिए। Same to you, good night, good night. तो अब हम चलते हैं, अब 3 लोग आ गए हैं, 3 लोग में सीसी बने हैं, पता नहीं, अब हम चलते ही हैं। बाय बाय, गुड नाइट सभी को, जितने लोग सपोर्ट किए हैं दिल से आभार, thank you. फिर कल मिलते हैं इस टाइम, शाम की टाइम मिले तो मैं आधा घंटा, पौना घंटा, 1 घंटा जैसे टाइम मिले हम मिलेंगे लाइव में। तब तक के लिए स्वस्थ रहिए, मस्त रहिए सभी। Bye bye, take care.